भारी भऽ गेलै के भाई जाय होबा होबा पाकि गेल कते गरम छलै बुढ़िया एकटा कपड़ो नहि धैने है हमरा बुते नहि होती खाना ताना माय गाय हाँ हमरा नहीं होतू खाना ताना बनबा आइ के हम लोग हम बना देलियो हमरा नहीं कह देखी हाथ पाइ गेल हमरा कैला कपड़ा लग नहीं उतारले से करा के कत छली कपड़ा ओहि में नहीं छै ओहि साइड में खोसल ओहि देखाय साइड में हौ। नहीं देखलियो हम पूरा लहरी केना नहीं केना हमरा नहीं होतू आब कोन दिमाग से तू एहने उतार ले ले आय हम कहली नहीं होती गरम उतार लेबै लेकिन सीधा दागि देलक चूल्हा पर चढ़ल रहते तू गरम नहीं रहते आय आ गे एगो बात कह त कथी अते दिन से तू तू हमरा कोनो काम नहीं अरबी छली कहियो निकली भनसा कर बेटी अचानक के कैला हमरा सब काम अरबी छै अचानक तोरा एहि खातिर और बच्चू बेटी देखी आब तू पढ़ि लिख लेला बहुते बुझला आब हम की कहै छियौ ई लगन अबै वाला है ने हाँ तऽ तोहर बियाह शादी करा दै छी जे पढ़ले से पढ़ि लेला हमर बियाह हाँ तऽ घर द्वार के काम सीखऽ पड़तौ ने गई सीखल तऽ सीख लेबी लेकिन तोरा नहीं लगे बड़ जल्दी हमर बियाह के बात कह कह देली तोरा लागैत हेतौ तोहर बियाह करै लए हम जल्दिए सोचि लेली लेकिन तोहर बाप ओतऽसँ हमरा टॉर्चर करैया जे बोलू जा हम कमबै छी बेटीके बियाह कऽ लै छी आ तब टेंशन उतरि जायत हमरा से कहै है आब तोरा सबके हमरा बियाहो करे ला टेंशन होई हो अभिये से सोची छै नै गे बेटी देखी से बात नहि है तू कैले मन बोलै छै उ बात देखी बाप की कहलकै यौ अखनी हम कमाए वाला छी तऽ देश विदेशमे कमा लै छी पैसा कौड़ी हवा हाथ पे हाँ। आ घर बैठ रहतौ तऽ कतऽ से दे ढौआ कौड़ी दोसरे से मांगि के करऽ पड़तै ने बुझ गेलियै सप्तारी वाली भौजी हाँ बौआ कनिया ते आउ ना अइली हाँ बौआ कथी कहै छियै कहलिए कथी 100 रुपया दिए तो 100 रुपया हाँ 100 रुपया दिए ना आइए कते एक से एक सौ हर हमेशा मांगने रहै छियै कतऽसँ अबै है लोकके ढौआ ओते रब अहाँके हम काम कऽ देब आगामी दिनमे ने तब ने मंगै छी आ कोन काम नहि कऽ देली आँय अहाँ जतऽ कहै छी ततऽ जाइ छी हम देखैके लागि तऽ जेबे करै छी बुझलियै लेकिन हम अहाँके कतना बेर 150 कहियो 200 एक दिन दुई दिन पानो से देने छी कते ढौआ दी अहाँके बेटी। अखनी हमर बेटीके बियाह फिक्सो नहि भेल है फिक्स नहि भेल है तऽ हम फिक्से करऽमे लागल छी ने ओहि क्रममे अहाँके हमरा खिया पियाब अखनीसँ तखना हमरा ध्यान रहत अहाँके बेटी पर हम बुझै छी नहि हमर घरवला घरमे नहि है ने ताहि खातिर अहाँ एना करै छियै पैसा चूसै छी है है ओना कैला बजै छी आँय घर वाला नहि है तऽ कथी हम अहाँके घर वाला जकाँ बनि कऽ काम करै छी खटै छी अहाँके हाँ तऽ ताहि खातिर चूसै छी ने पैसा ताहि खातिर नहि 150 चूसनाइ है आँय कर्जा में डूब जायब 150 दऽ गोर देबै लग हमरा तऽ। छियै जा हमर बेटीके बियाह नहि फिक्स होतै ने तहाँ हमरा से चारि आना नहि मांगू तऽ देखियौ बुझलियै कि एना जे ऐठल बोली रहत तऽ हमरा लग बेसी भारी पड़ि जायत फेरो आ जाओ कथी भारी पड़तै एकटा टोला में अहीं छियै अहीं हमर बेटी के लागी लड़का देख देबै तबे बियाह होतै और नहीं है टोला में लोग ए आब अहाँके दोसरो कोइ भऽ गेल ठीके है, नहि कोनो बात नहि देबै 50 रुपया तऽ नहीं तऽ देख लू भारी पड़ि जायत सब तरी वाली कथी भारी पड़तै आइ कथी भारी पड़तै अहाँ हमरा नहि चिन्हने छियै अहाँ हमरा नहि चिन्हने छी दारू पीला छलै मंगना हाँ तऽ कथी हम ठीका लेने छी कमाइल नहि होइया दारू पिए लए मंगना छली दारू पिए लए जाटा घर देखी नहि गेलक तेटा हजरिया बुझाइ अथी कऽ लेलकै पुगा लेलकै या आ घर देखी करे हम दोसरे गोरे के कहब ओहिना कैले छै हाथ करने कनि भला आदमी जी का चाहूंगा कहलियो आ कनि देर रुका जूतो पहिर लै छी तऽ जल्दी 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 खाली जल्दी चल तू ओहि लए देखबऽ जेबही कि हमही छी लड़का हैं ओहि लए जिद केलही यऽ तऽ लऽ जाइ तू देखबै लए आ देख लिहा बेसी लुच लुच नहि करिहे बुझलियै नहीं हमरा स्मार्ट बना देलका आ ई अपने हवा शिवा सन कहबा में कथी के नहीं लड़का के बाप हाँ चल ओ हमरा पसंद नहीं करते लड़का के देखे हेतै तऽ लड़का के पसंद करते बुझलै कि नहि जरा तू अपन दिमाग नहीं लगो कले कनी सैलूनो में जाइ छी केस उस कटा लेबे तऽ ढौए नहीं के दिमाग नहीं हाँ जब लगन के समय है तो रेडी तोरा ऑलरेडी हो रह के चाही कि जखनी जेते घर देखी तखनी तू जब केस छटबै ले चल तऽ सुनू तऽ हाँ ई सप्तरी वाली के घर केना रहे सब तरह दीदी के घर हाँ हाँ हे वो गली नहीं हवा हाँ तो ओइ गली में घुस जाए के घर है एहि दने है रास्ता ये दना रास्ता है अयम थाल है बुझलिए ओइ सब ने कथि कहै छी सीधा जाओ आ उ गाछ नहीं देखाइब आम के गाछी तेनी हाँ। टेर भ जाए आम के गाछी आ ओइला से टेर भऽ जेबै हाँ है हम सब सीधे रहब टेर केना भऽ जायब तऽ रास्ता होते ओहि लए से ताहि दुआरे कहलकै टेढ़ बनाय के मतलब घुमि जेनाइ। हाँ, घूम जाइब। होते होते देखै छी, ओहि लए जाके पूछि लेबै। अच्छा, जाउ तऽ। चल। सार पूरा टोला बौआ गेल, एको रुपया कोई नहीं निकालिए। सप्तरी वाली के जे ठकै छलिए, आब तो ओहो मुकरि गेलै। सार कोई होते सार सिखा देने। सार हमरा देख के बहुते जरे है गांव के मर्दबा सब। सार सब अपना कमीशन खाए चलते हमरा कमीशन के बारे में होते उल्टा सीधा बता देने। बस उ डैमेज। ए कतऽ जाइ छियै? काम है कथी भेल से? कतऽ कोन काम? है काम, ओहिसँ कोन मतलब अहाँके? यहाँ पैसा नहीं पठे लगा। पहिला छोड़ू नहीं तऽ। दू बार अचरा पकड़ने छी, गाल नहीं पकड़ने छी अहाँके हम। अचरा हाँ। केना पकड़ छै, भुतला जेबी से? हैं, कहियो देखने नहीं छै गाँव घर से? अरे भैया, भैया पैसा कहिया पठात? कहिया पठेते नहीं पठेते, ओहिसँ अहाँके केना पूछ पाछ करै छी से? हैं? केना पूछै छियै? दू भाई पूछ छी एहि दुआरे हाँ। कि भैया के पैसा जहिया याद ना है हाँ। तहिया अहाँके हम अहाँके कथी कर्जा वर्जा मांगब तऽ देबै ने? कैला अहाँके कमाइ में कते अहाँके देह में घोल लागि गेल हबो से? हैं, से कहू ने हमरा, कते हरदम पैसा रे छी मंगैत रहे छी? हैं, मंगली अखनी कर्जा वाला बात के लिए मंगलिए पैसा अहाँके एको रुपया मंगली? हम छीनली अहाँके रुपया? आ यहाँ पर बड़ सुरता हब कर्जा वाला पर, आ काल्हि के दिन में सुरता नहीं छल कहियो? सभी सुरता हब कर्जा वाला के दिए के पैसा। हे, ओते नहीं बाजू, वहाँ से 2 रुपये नहीं मंगलियो, बुझली ने? जोर से तो जेबे कर छले त कैला हमरा अहाँ टोकलिए? आइ आब जेतऽ तो जा। कान भऽ गेल सार, टोकलिए तब तऽ पैलिए सारे। जल्दी निकालबे, जाइ छी देखक, बहुते गथियाल है। देखियौ, हमर घरमे मरद पुरुख नहि है कोइ, तऽ हमही सब छियै। जे बात विचार करैके है ने से हमरे कहियौ। कथी नाम बा? लवली। कते में पढ़ै छौ? 10 में। 10 के परीक्षा दऽ देने छा? दऽ देने छी। कनि उठा तऽ, चल तऽ। ठीक है, लड़के पसंद है हमरा। केला एना चलबै छ, बोझा ढोए भ चलबै छै एहि दुआरे गोर तोर चेक केलियै, कतहु टेढ़ टूर है कि केना कि चलऽ मे समस्या है कि केना। तू नहि बुझै छै तऽ नहि बाज। पसंद है? हाँ, पसंद है हमरा। जाउ बा, जाउ घरे जाउ। जो जो जो। आ लड़को देखे अभी अहाँ सब तऽ बुझियौ सेम सेम लड़का एकरे जिका है देखल सुनऽ मे। एकरे झुका है? सेम सेम। हाँ हाँ। ये तऽ ई तऽ सुंदरे है। हाँ, हु बहु बुझियौ कि लड़का इएह बुझि लेबै तैयो। एकरा से कनि मोटायल नहि छै? हाँ, एकरा से ई 19 तऽ ओ 20। ए तऽ ठीक तऽ ठीके छै। कहलियै मरद पुरुख नहि छै, कथी देखा सुनी करियै? कहि देलियै तऽ भऽ गेलै, खाली फोटो देखा दे। होतै तऽ हम फोटो तऽ मोबाइलो पर भेज देबै, खाली नंबर भऽ जेतै तऽ। हाँ, तऽ कहली कि से दाम दहेज कथी लेबै से कहि दैतियै। अब लड़की ओना बढ़िया है, पढ़लो है, तऽ वएह 2 लाख रुपैआ आ गाड़ी दऽ देतियै। 2 लाख रुपैआ आ गाड़ी नहि? हाँ, 3 लाख वाला गाड़ी जे है। 4 लाख वाला अभी हमरा गाँव में। चुप, तू चुप, हम कहि देलियै ने 3 बियाह लाख करिहे। वाला। हम नहि करबऽ, तू नहि करिय, कथी कहिया? ओ मने बजे है क्या? आ कहल बोलू भैया के कहि देबै, बोलू नहि करता, से ओकर कहना भेलै। आ कहली कि से की कहै छै, सोनो तोनो लेबै? आब अहाँ अपना बेटीके मंगलसूत्र फलना चिलना ई सब तऽ देबे करबै, तऽ ओहिमे 2 भरि सोनो दऽ देबै सब तऽ मिला दुइ भरि सोनाके तखनी 3 लाख ओहिने भऽ गेलै। तऽ कहली कि से 3 लाखके गाड़ी, 3 लाखके सोना, 6 लाख भऽ गेलै। 1 लाख लऽ लैतियै। 1 लाख में नहीं पूगे है। कैमरा करो तो रथ करो तो 10टा गाड़ी करो, नहीं पूगे है 1 लाख से आजकल। एगो चीज छुट्टी है, अक्षरा सबके पार्टी। वो कहना जरूरी है क्या? वही में भऽ जेतै, बेसी थोड़े मंगलियै हम, ओ तऽ खर्चे में चलि जाइ है। ठीके होतै, लमसम भऽ गेलै 8 लाख, नहि 7-8 लाख तऽ हमरा दुआरो खर्च लगतै, होतै। देखियौ, हमसब नॉर्मल है आ बेटी है, ओते तऽ खर्च तऽ करबे करबै ने। कोनो हम ठोट चापि कऽ नहि कहै छी अहाँके करऽ के लागी। हमरा बराती के 2 लाख में खिया देबै, वएह बहुते। तो लड़का काम काज करे है ना, पढ़ल लिखल है ना? लड़का हमर बिजली विभाग में काम करे है के। ये नौकरी है ओकरा। सरकारी नौकरी है ना? तऽ नहि। बढ़िया है। तऽ कहली हमर बेटी तऽ 10 क्लास पास कऽ लेलकै आ कहूँ ओकरा पढ़ैके मन होतै तऽ अहाँ आरो सब पढ़ा देबै। पढ़ा देबै? तऽ होतै होतै तऽ हम नाश्ता के तैयारी करै छी। नहि, आब जाइ छियै, अपन दिन तीन के एक बेर फाइनल करबै। दिन के? हँ, आ नगद पहिले दऽ देबै। होते होते, दऽ देबै। दिन दिन अथी कऽ लू ने। आ तऽ नहि, ओना अहाँ सबके विश्वास नहि होता, आबि कऽ लड़का देख सकै छी आ पता लगा सकै छी। हमरे बात पर कैला रहब? ठीके है, हम अपन ओना भाई से हम बातचीत करै छियै। हमरा आरके तरफ से बुझियौ कि ओके है। होतै, लड़को नौकरी वाला है तऽ हमरो तरफ से ओके है। कतऽ एहन मिलतै सरकारी नौकरी वाला? आई हो, तू लड़का दिया केला झूठ बजलो सी कि ओकर हमर भैया है? तो कथी है? सब फुल पेंट पढ़ा देबो, बुझेतै ओकर भैये है के। ओना कल के देखू नहि एबै। ए। कथी है? चिन्हार बुझाइया। हँ। कल घर तो सबके हो। घर हमर कतौ है से बात थोड़े। आयल छली लड़की देखा। लड़की क्या करे? सप्तरी वाली घर है। पर पर फाइनल? हाँ, 7-8 लाख देलकै, भऽ गेलै फाइनल। बात है पहला गाड़ा के घेर तू अपना देह पर रखबा हैं? है। पकड़ ले। है दारू आदमी, चल। ए। चल बात। दारू पिए छियै लेकिन सच बजै छी हम। देखो भाई, दारू पिए वाला आदमी तोरा सच बजतौ, जे बजतौ से दुइया शब्द बजतौ लेकिन सच। तऽ कथी लए गड़ा के घेर कहै छ? कोन बात है से एहन? वही तो। लड़की में कोनो खराबी है? हाँ, पूरे खराबी है लड़की में। वही चौरी के दू तीन टा छड़ा आगा पछा आगा पछा करे। हाँ, हम क्या दिन हर केने छियै हैं, इतने ना ई छोरी के कपड़ा पहन के ढंग में। है, कते बढ़िया कपड़ा छलै पेर। आ दूर मार दे, ओ तोरा देखबे के लागी उ रंग रूप श्रृंगार के बना के ओकरा बेच के कोई उठा लो। आरो कथी कथी केने, कहा ना। अरे रे भाई, तीन चार बेरी भाग गेल रहे। तीन चार बेजी? अब बॉर्डर पार एक बेर जब पुलिस वाला पकड़लक तब लेके गांव में। ए, चल, ओकर बात पर विश्वास नहीं। है, कथी नहीं ओकरा बात पर विश्वास करतै? मतलब सही बात उ कही है। नहीं करो, नहीं करो, मैं सात समुंदर नहीं पार करबै गया का? फिर केहन बात तू करै छा? हार गया। तीन चार बेजी जे छौरी भागल ओकरा जोरे हम बियाह करो? अरे दारू आदमी, ओकर बात के कोन विश्वास? ओ दर दर विवाह झूठ नहीं बाजी है। गांव में छोरा सब जनती त हमरा चलन देत। कथी भागल छौरी जोरे बियाह के नहीं बोला। तू करबा त जा कला, हम नहीं करबो। सुन ना पहले बात। नहीं नहीं नहीं, जा तू कर लिया। ये आ के आ कहलक ये के दारुआ दारू पीने छलिए छोटे छोटे हाइट के। हाँ, तीन चार गो साइड में दाढ़ी होत। ये होत ये न सुनन, हमर बेटी ओहन काटि देलकै, काटि देलकै। बजर खर्चुआ, चल तऽ पहिले रुपचन मार लिया तऽ। उ कुछो कहने है गाय, रुक, आबै छियौ। हाय कर पीवा, हाय आइए, हमरा इतना में सकला पैसा ले लिए हाय। ए, केकरा आचरा में सके कैसे? तेना बुझाय रह तौ ने मार देनो। हमरा आचरा में सकला पैसा ले लिए से कहू त हाय। ए भाई, केकरो आचरा तचरा में से हम एक पाई ले लियो? नहीं ले लिया। हमरा बात में यहाँ लगा दे लिया आ हमरा आचरा में से पैसा ल ले लिया। लाज शरम नहीं लागे हब हाय दर पीवा नहीं त? ए सार के बेटी, केकरो पाई हरा दे, सार हम ही तोरा बेटी जमे के मारबो ने। कथी हमर बाप अहाँ के सार हबा हाय? हमर बाप अहाँ के कुछ आधार नहीं हबा, सार सार के हमरा बाप गई मां गई आ कोई जे गोर तोड़ दे भई हमरा पिक जल हरत। तू जा डोरे से भोकर ने हमरा दूरा पर डोर। अहाँ के दोरा हबा, अहाँ के घर लगायल हबा हाय? नहीं नहीं। पीबा। ककर बेटी भागल है? ककर ककर बेटी भागल है? हम आय? कहिया भगलियै हम? आ के पकड़ के लेलकै या? कथी भेल है? केकर बेटी भागल है? हमर घर घर देखी आयल छलै, बियाह फिक्स भेलै लवली के। हाँ। आ से ही भाड़ देलकै, दारू पी के आबै छलियै, कहि देलकै अगुआ के। कथी कहल कि अगुआ के से आय कहल के या जे हमर बेटी कहाँ दुन भागल है, तीन चार टा छोरा संग कहाँ दुन फसल है। कहिया देखलक या? आय हाँ। कहिया देखलक या? गांव के आए तो कोई नहीं देखने होती हो, आ तू केना बाजि देलह? अपन बहिन भागल है तै खातिर बुझै। तू एकटा बात कर ना, तोरा मतार के हम कोन काम कर देने छियौ? तोरा भैंसी के गोबर फेंक लियो हम, आँय, तोर पूरा आय तम लियो, पूरा खाद में धान रोप लियो, सब काम तोरा मतार के करियो, लेकिन तोरा मतार हमरा 1 रुपया नहीं देलको। तब हम बस तोरा वाली के आचरा नहीं। गाय my बजर खसुआ नहीं त तब कहै छी हम हमरा तोरा में से के पैसा लेलकै आय? काल्हि के दिन उ पैसा नहीं देलको तोरा कथी तेरा देह में आगि लागि गेल ह? केना ओकरा रिश्ता के भारि देलकै बजर खसुआ नहीं त? हेबे ने करे निर्ला जाके कोन ही वाला के। कहने में अहाँके भारी पड़त तऽ पड़त। आये लाज नहीं होइया? समाज के बेटिए लगत लोग बिगड़लो रहे त रिश्ता के अथी कह दे है, सुधार दे है। अहाँ तो बिगाड़ दे हो 100 रुपया खातिर। निर्लज। अहाँके कोन केहन दिमाग है? 100 रुपया हमरा नहीं दिले तब ने हते बवाल भेल गा। हैं, 10 दिन रहती तऽ जाओ, तोरा बाबा कते दिन लेने छौ अनन 100 रुपया? एक दिन नहीं देलको तो हमर रिश्ता भंगार देलक। टेंशन नहीं। भतीजी करे छा, आ बियाह भंगार देला, कथी भतीजी करे छा? ये जेबो ना। ए बजर खसुआ के ने कमाई ने खटाई है, आ एहना रिश्ता भंगारी त रही ओहने काम बुद्धि नहीं दे ना के तो ही कह, तोहर ननद के बियाह लगला त बिगड़ल छल ननद, 3 बार भागल छल, हाँ। लेकिन हम सब बदली के करोला ना। नहीं करू, आप बेटा, आप बेटी के हम राजकुमार खोज देब। जाओ निकल जा, राजकुमार से कम छलिया ओ ने कते जाइ छी। चलू हमर कुटुंब के कहियो गा जे हम झूठ बाजलिया, एक में दुई लगा के कहलिया ढोआ खा दिया ना के लिया। चलू कह। हां चल चलू कह। जेबे करू एकरा लग के। आये रुपैया देब तब हाथी करबै। आप ओते दूर हम न कथी कहै छी हम? जायब। अहाँके रुपया लिए के हबे ने? हाँ। तऽ हम देब, जाउ। तऽ अहाँ अपन बला ढोआ हमरा से नहीं मांगब। हाँ हम नहीं मांगब पैसा, जाउ न। आ ओहन गलती तोरा करबो नहीं करब। हमरा की बुझाइ छल सत्तरी वाले? कथी बुझाइ छै? अहाँके दोसर मरद मरदा पर हाथ धऽ देने है। ये दोसर मरद पर हाथ दऽ दे तबे हमर बेटी के बियाह होतै। आँय हमर बहिन रिश्ता ओने से पठेना छलियै। बुद्धि देखियो केहन चल कहीं का।